जय मिथिला। स्वागत करै छी अहाँके मिथिलांचल बीके ब्लॉग्समे। आइ यऽ हमर चारिम दिन। आइ हम जेबै जतऽ हम काल्हि गेल छलियै ओतऽ फेर जेबै हम। ओकरा बाद फेर काल्हि जे हम स्टार्ट करबै हाजीपुरके रेड लाइट तक काल्हिसँ स्टार्ट करबै, लेकिन आइ फेर ओतऽ जेबै। आब हम आबि गेलहुँ हँ जे हमर पहिलक दिनके फाटक छलैए जतऽसँ हम घर जाइ छलियै ओतऽ, ठीक छै। बाकी अब ई पार कऽ कऽ अगला फाटक छै, ओतऽसँ हम मुड़ि जेबै। फाटक तक आबि गेलहुँ हम, ठीक छै। आब ओतऽसँ हम मुड़ि जेबै आ ओ जे फाटक फेर दिखाई दऽ रहल यऽ ने, ओतऽसँ हम पार हेबै। आगामी रवि दिन हम घोषणा करब नोएडा, ग्रेटर नोएडा के मिथिला स्टूडेंट यूनियन बैनर तले जे सस्ता अभियान चलते, मेंबरशिप कैंपेनिंग चलते, ओ कखन से चलते से संडे के अहाँके घोषणा भऽ जायत, ठीक छै। और अहाँ सबसँ विनती करब से प्लीज निहोरा अछि कि ज़्यादा से ज़्यादा आदमी अहाँ सब जुड़ू। और जे हमर सबके टारगेट अछि नोएडा, ग्रेटर नोएडामे 1000 मैथिल के जोड़नाइ, खासकर युवागण हुआ तऽ अति अत्यंत खुशी के बात। हाँ, बाकी आम जन के जरूरत अछि कि हमरा सबके मिथिला राज्य आंदोलन हेतु एतऽ नोएडा, ग्रेटर नोएडासँ 1000 युवा मैथिल के कम से कम रिक्वायरमेंट अछि, रिक्वायरमेंट की आवश्यकता अछि, कियाकि 1 लाख युवागण के एकत्रित केनाइ तऽ कनिक मेहनत करऽ पड़तै। तऽ आशा अछि अपने सबक साथ देबै। एतबे कहब, आजुक पारी बस भऽ गेल समझू, बस कनि दूर आ फेर चंद्रा हाइट्स आबि जायत आ फेर हमर कृष्णा कॉम्प्लेक्स, फेर हम घर जेबै। तऽ आइके जर्नी हमर समाप्त भेल। अगला ब्लॉगमे मिलै छियै। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।